कनिया तऽ सबके कनिये होइ छै। कतेक डाँट पड़ैए अपनेके? आब देखियौ, हम स्वाभाविकेसँ हम कनि लीडरशिपमे रहलाके कारणसँ जे हइ ने जे हम ईसब व्यवहारिक बात बुझै छी, तऽ ताहि दुआरे आब कथी कहै छै, कनि कनि बात तऽ ओ राखऽ चाहै छै। हँ, तऽ चुप भऽ गेलै। हम चुप भऽ गेली। आ हम बेसी टेंशन हमसब नहि कयली। दर्शक भी हजारो व्यक्तिके डाँटऽवला चूँकि नेता छथिन, तऽ हुनकर तऽ प्रत्येक दिन अहाँके भोरसँ लऽ कऽ साँझ तक डाँटऽवला आदमीके सेहो एक जगहपर कमजोरी नस छै जे ओतऽ अहाँके नहि हिलडोल किछु नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे बहुत फेरो बहुत परेशानी करैके, बहुत समस्या देखाबऽके से सब इनकर आदत नहि छै। हँ, ई बहुत समस्या जे है अपने समाधान। आओर ई अकेलो रहि कऽ मने एडजस्ट करऽवला तेहन इनकर स्वभाव छै, आँटो छै, हिम्मतो छै। तऽ ताहि दुआरे हमरा दोसरके परिवारमे जेना होइ छै, वाइफ हसबैंडमे जेना होइ छै, हमरा तेहन खटपट नहि, तेहन कोनो बात आइ तक अस्त्र प्रयोग करै छलै, चुप भऽ जाइ छलै ताहि दुआरे कि जे कनि अपने जे रिएक्ट करितियै तखन तऽ किछु ने किछु तऽ हेबे करितै। हँ, हम चुपो भऽ गेलियै। हम तऽ बुझै छली जे हुनकर बात जाइ छै, है कि नहि। हम तऽ बहुते टाइम नहि दै छलियै हँ, चूँकि राजनीति करऽवलाके तऽ बाहर जब